दाय गे दाय, आइ हम खूब नीकसँ खाना बनेबै। रहरीके दालि बनेबै, आइ बीछ कऽ राखि लै छियै, आ आलू कोबी टमाटर धऽ कऽ नीकसँ तरकारी बनेबै, आलू कोबी टमाटरके रहरीके दालि। आ हमर घरवला पतरकी चाउर गेलै हन लबै ला, आ पतरकी चाउरके भात बनेबै जे कि गम गम करतै, गम गम करतै रहरीके दालि, ऊपर से पत्थर कीचड़ के भात आ आलू कोबी टमाटर के तरकारी। आ फूल जे है एकरा बेसी पातर कनि कटबै, फूले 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 रह देबै, ताकि ओहिमे टक टक तकते टक टक तकते खैते हमर सिया तऽ नाम लेते, हँ कि हमर घर वाली आइ तरकारी बनौने है। कहियो कहियो खानो बनबऽ मन नहि लगैत रहै है, लेकिन कहियो कहियो जे मन करैत रहै की की बनाउ आ की की नहि, से की की बना की की नहि। कहाँ गेलहुँ ये? गेदाय गेदाय, आबि गेलियै यार, अहीं के नाम लै छलै। देखियौ ने बा, तरकारी सब ओरिया के राखि लेलियै हम, दालि सब, आ खाली कहले हमर घर वाला चार लऽ कऽ एथिन पतर की, आ जा कऽ फटक से कुकर में चढ़ा देबै। उतारबै की अहाँ बहसे ओ, करब? आँय, खुशी के मारे हम अखन बिसरि तक गेलियै। अहाँ आँचो ने फुकलहुँ। लाओ यही के दाई के दाई पत्थर की चार जल्दी गम सन गम खाना करतै, बनाबो, ये, जल्दी गम जा। गम करतै। अहाँ चिंता नहीं करू ना, घबराए किया छियै? और अहरी के दालि है आ आलू कोबी टमाटर के तरकारी बनेबै, आ पत्थर की चार के भात बनेबै। चिंता किया करै छी अहाँ? ये फटक से आधा अरे घंटा जे में बनाब से बनाउ अहाँ जल्दी सन, अहाँ कथी नहि ओते- फटक से आधा घंटा में तैयार कर देब जते हम काल अहाँ दालि बहस भात तरकारी आधा घंटा में। जते काल अहाँ बहस के करै माय के छियै माय, चाउर कते ओते सुंदर काल में होतै। तऽ झट सिन आँच पजारि के बना देल रहितै। हाँ? किदा किदा ई कौन चाउर है? ई तो पत्थर की चाउर नहीं है ये, ई तो मोटका चाउर, पत्थर का चाउर कहाँ है? अरे कोटा में से आनलियै, डीलर साहब लग गेलियै आ कहलियै कि हमरा 10 किलो चाउर दिअ, खाइ लए नहि यऽ, तऽ उएह उसना चाउर देलकै, बुझलहुँ? अखन कोटामे इएह मिले है ना, उसने चाउर। ओ यह चाउर मिले है? हाँ। कोटा में यह चाउर मिले है। आ हम कौन चाउर छली कहने? कोन चाउर? कहने छली ना पतर की चाउर लके आयब। पतरकी चाउर में पाइयो लागे है कि फ्री में चलि आबै? ओ आँय? तो अहाँ के कह के मतलब ई मोटका चाउर हम खाओ, ई रहरी के दालि पर आलू कोबी के तरकारी पर मोटका चाउर हम खाओ? बुझ, ई मोटका चाउर हम खाओ? एकरा मोटका चाउर कहतै? आँय? तो नहीं पता की चाउर कहता है तो ई पता की चाउर दे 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 दे। ओही तो मुंह पर खाओ खाओ खाओ, पता की चाउर खाओ। ठेकला किया खे किया ठेकला? बड़ नीक लगे पता की चाउर तो खाओ। बजर हे। खसुआ कोही फुटा देब हम। जे केहन भऽ एहन गेल सियान हे? हम कोही फुटा देब, नहीं चाहिए हमरा एहन सियान। बुझल। जदाय जदाय। गे तऽ तोहर फरमाइश के हम सब किछु आनि दियौ? आँय, तू जे जे कभी सएह सएह हम करू गे? तो नहीं अपने मन के हम कथी, हमें घर का नौकरानी है, आ नौकरानी है, केना केना के घर चलबै छी से हम ही जानै छी। तू कमा के आनि के धऽ दै छी, कोनो कोनो दिन दै छै कोनो दिन नहि, आ केना केना के घर चलै छै कनिको चिंता फिक्र हाव? आँय, तोरा एना के कहै छी रे बाजार खसुआ, नहि बेसी तऽ कम से कम 10,000 रुपया महीना के दे, तखन नीक से घर चलायब हम, लेकिन तोरा समझ में आबै कोनो बात अबै गे गे बेसी बाज नहि। आँय, एतऽ मर्दाबा के कमाइत कमाइत ढौ ढीला भेल है आ तोरा के फरमाइश के हम सामान तोरा सब ढौ ढीला भेल पतर हो, की कतौ चाउर ढीला भेल हो, वैसा हमरा नहीं मतलब है। कहाँ हाँ। कहै छी 25 50 दे, हम कहै छी दस आइ हजार कह दे ना। आइ कहै छै पतर की चाउर के भात हम खायब, आ काल्हि भेने कहबै मीट मांस आनि दे, तू हमरा परसू भेने दसे कहबै हजार- माछ आनि दे। तू हमरा 10,000 दे, 10,000 में तोरा हम घर चला के दिखा दै छियौ। गे चुप घर गे। चला के दिखा दै छियौ। 10,000 में तोरा घर चल जाय हो? आँय, नहीं दस चलतै। हजार में नहीं चलते रे, तोरा जका छहर महर नहीं करबै, नहीं करबै मिसकट तरकारी, नहीं करबै मिसकट आलू बैगन सीम तीम सब फेंट के नहीं करबै हम, अगवे आलूए के करबै, सोयाबीन धऽ के करबै, लेकिन तोरा से नीक करबौ। तू जे कहैत रहै छै मिसकट तरकारी करो मिसकट, तोरा हम मिक्सी में मिला के पीस देबो, हम पीस देबो मिक्सी में मिला के। आइ नहीं खेबा नहीं खाइ देबा, भूखले रखबो। बेसी लबर लबर नहीं कर, नहीं तो मारबा थोपी सजा उल्टा देबू। मारी थोपी तू हमरा बदल खसा कर फुट्टा, नहीं रहबो हम तोरा जरे, नहीं रहबो हम कर फुट्टा कह के नहीं रहबो। तो जो ना जो ना, तू जे जे फरमाइश करबे से से हम करू, से से करू गे। करा पड़तौ रे, करा पड़तौ, करा पड़तौ। बहु छियौ हम, कोनो कथी कहै बाहर वाली नहीं जबरदस्त कऽ लेबो, बाहर वाली नहीं छियौ हम। बुझ। अखने रुक, तोरा देखाबै छियौ हम, अखने रुक। गे की देखेबे हमरा? कसुआ कहीं की के देखेबे? नहीं बन। हेलो जीजाजी। हाँ। जीजाजी। बुझ। गोर लगै छी। ठीक छै। कहलियै कनि आउ ने हमरा घरे। किया? हमरा बुझा जाइ छै बहिनो के अहाँके किया घर फोन पर। कऽ देलकै? घर पर बा। हम अहाँ घर जायब, अहाँ साथे रहब। हम नहि रहबै बदल खसुआ मनसा साथे, हम नहि रहबै। हम अहाँ गे साथे, उएह अहाँके घर पर। खेलरा बहिने साथे रहबे। रे रहबै। खेलरा बहिन रहबै, तोरा कोन मतलब है? तोरा से 10,000 मांगै छियौ महीना के देख खर्चा तऽ तू नहि दै छियै। आ ओकरा कहबै तऽ 20,000 देला तेरा भऽ जेतै। गे जकरा 20,000। अपन बहु ने समरे से तोरा सम्हारतौ? चुप चुप। हेलो। हाँ। जीजाजी, अहाँ जल्दी से जाओ, अहाँ जल्दी से खेलरिया हमरा मौगी घर जे नहि करे। आबि रहल छी। जल्दी आओ। बुझा। हाँ, आओ, रखै छी फोन। ठीक छै। ए खेलरिया, बजा ले जकरा बजबै को तकरा। रे रे। बजा ले। रे रे, सात घाट का पानी तऽ पीने छै तू, सात घाट का पानी पीने छै घोटे घोट के तू, आ कहै छै हमरा, हमरा ए कहै छै। 17 गाड़ तऽ तू खेलै छै आ हमरा तू कहै छै हमरा? खेलबै नहि। हाँ। खेलबै नहि, खेलबै। तोरा के छाती फटे है? देखी, जीजा जरे रहबै, जीजा जरे, जीजा जरे रहबै हम। हाँ, रैया रैया ओकरा साथे सालम वाला कऽ के रैया। छाती तऽ रैया। दू दाल के फंसल छाती तऽ छै। फटतो, दू दाल के छाती फटतो देख देख कऽ। ओनाहिते बहिनो साथे फंसल छै ओनाहिते गे। अरे फंसबै, फंसबै, फंसबै नहि। तोरा से नहि कुछ होय तऽ कथी करियो, कथी करियो? आँय? जे कथी नहि होय, हमरा मे कथी कमी है गे? जीजाजी। तोरी बहिनी, देखह देखह। रे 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 बेटा रे। आय आय केना? बेसी बाजू ने साहू। तोरा बेसी जेते बाजू ने। तोरा से नीक छिएबै। बुझा बुझा। नीक छिएबै तोरा। आइ तारीख तऽ हमरा कोरा में उठा के बैसेबे नहि केलक कोच पर। आइ एकरा तोरा से नीक पतरका चावल देबै खाइ लए जे फरमाइश जीजाजी करतै से। अहाँ घबराइ किया छी? किया कुत्ता से मुंह लगाबै छी? अहाँ बैठू, अहाँ आराम से बैठू। बुझा बुझा तऽ। आराम से। तोरा बहिनो साथे जे दा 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 देख के तोरा जरै छौ। ए देखते बेसी देखी। बाजू नहि। एक करम करू कि बहु है हमरा नैहरा में पैसा आ दोसर करम में की है? की हेतै की? यौ जीजाजी, अहाँ हाँ। ओकर छुछुनर के मुंह की देखै छी? अहाँ हमर मुंह देखू ने, हमर मुंह। हाँ, हमर छुछुन्नर सन के। अहाँ तऽ आ बड़ एल- सुंदर। अहाँ साला एल लागै बनरा छियै। सनक मुंह लागै है। ए, आ ई बाजत हमरा न। बजाबू ने छुछुन के, टा टा बोले टब टब। अहाँ बिनु एक हमरा मिनट। देखियौ, हम बोरा पर सुतै छियै, अहाँ बिनु हमरा नींद नहि होइ छै, याद आबै छै। बुझ। नींद नहि होय हमरा। ओनाहिते हे, ओनाहिते बोरा पर सुतै रहता रहा ओनाहिते। जन तो जा। ओनाहिते। ए, यौ जीजाजी। क्या सफल पूरा हेता। लेकिन एक मिनट। हाँ। ई गला में कथी है? ई ई तोरे बेल्ट किया बांधि लेने छै गला तोरे में? कंठ दबा गेल छलै तें बेल्ट लगबै छी। कुत्ता सबके की होय है, बेल्टे न लगायल जाय है। अरे पचर खसुआ, हमर जीजाजी के कह के मतलब कंठ में भीड़ उड़ पड़ि गेल छल, सिर चढ़ि गेल छल। हाँ, तें कनि। ओ तो एहि पछाड़ी ओनाहिते। एहि जींस लटकले है तो आँय? ओ तोरी बला के नहीं तन आय कपड़ो पेरहे के लुइर नहीं है कन, कपड़ो पेरहे के नहीं लुइर है। कथी के लुरि छै? जीजाजी, ये बात तो बुझली कि यहाँ बेल्ट लगल है, लेकिन जींस के टांग लेलियै? ई सब कनि स्टाइल भेल छै। ओ अहाँ के नया स्टाइल बुझियौ। हाँ। अहाँ कते स्टाइल के बारे में जानै छी, लेकिन एक कुत्ता के ऐ ऐ ऐ ऐ ऐ लौंगी छोड़ के, लौंगी छोड़ के, छोड़ के कुछ जा, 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 मिल ना गुना निकल लै छी। बुझ देख गे गे, तू हमर नुंगी खोल दे। लुंगी से बेसी कुछो जानबे नहीं करे छै, कुछो जान। जीजाजी छोड़ू, ऐ कुत्ता के क क नहीं देबै खाइ ला, अपन भूखले रहतै। चलो, भूखले। हाँ, अपना चलो, सब खायब, अपना जे आराम हमरा करै छी, चलू आराम करै छी अपना सब दुनू कोई मिल कर। जीजा साली, चलू आब सुतै छी। देखै छी के कथी कहले है हमरा, देखै छी। रौपर बुझहक बुझहक सारू पतितहा के आँय, बहुत साथे हमरा बहुत साथे घुसि गेल घर में ना, ओना नहीं हेतै। अखन ते स्पॉट पर पकड़ाबै छियै। हम अपना ससुर के फोन करै छी, ससुर के आइए तो। कला छाती फटे हुआ कर फुट्टा काहे के? आब तो हम जीजा साथे रहबै, नहीं रहबो तोरे साथे, तोरे घर में जीजा साथे रहबो। आ देख देख के तो छाती फटतो कर फुट्टा बाजार खसुआ, कोनो सामान नहीं आन के दै छै। बजबो दियौ ने, ककरा बजबै छी? हेलो। हेलो। बाबूजी। बोले बाजू, की हाल समाचार? ई बड़का सारू के ई बात कहथिन कि नहीं कहथिन, चैता के रखथिन कि नहीं रखथिन? की भेलै बड़का लमनमा के? ई समझाबै नहीं छथिन बड़का सारू के? आँय? अरे की समझिए, ओकरा समझाइए हम। आय बेठुल्ला जे अपना माँ की कहै छै, कनिया के एतऽ छोड़ि गेल छै के नैहरा में, हम एतऽ पर काय काटि रहल छी। है काय काटि रहल छी, काय काटि रहल छी? आँय, एको रति हमरा श्यामो में कनबो तू तू में होय है? हाँ। कि अहाँ के बेटी जे फोन करे है सारू के कि फटाक सन उ चलि आबैया हमरा दरवाजा पर। बुझियौ, आँय? बुझियौ से बात। हाँ। बुझियौ, आय आ ओ अपना जनाना के बैठा गेलै एतऽ पर, बुझियौ तऽ। आ ओतबे ओतबे नहि, अखन हिनकर बेटी आ बड़का ने ई साढ़ू हबे घर में घुसल है। आँय? घर में घुसल है? हाँ। देखियो देखियो बेठुल्ला ताहि दुआरे के, जते पतिया जल्दी के। ताहि दुआरे जते जल्दी हुआ ओते जल्दी ई आबथु न तऽ आ कनि समझा देतू ने, बेटियों के समझा तू ने, बड़को सारू के समझाओ। अच्छा ठीक है, राखो राखो, तो हम आ रहलियै हन। ठीक छै, राखै हम छी। सबक सिखेबै। ठीक छै। आ आबै हो, आबै हो के मुगिया, आबै हो, तकर बाद तोरा बतेतौ। सुतल रह, सुतल रह ओनाहिते। सुतबै नहि, सुतबै नहि। देखी ने, ओ टांग पर टांग चढ़ा कऽ सुतल छियै। देखी ने, टांग पर टांग चढ़ा कऽ देख देख। बाप देख रे बाप। सुतबै नहि। बुझ हाँ। यो सारू, यो जुलुम में रे करे छी अहाँ। कथी जुलुम छै यौ? हट के रहलू, हट के। नहि हटब। छोटी पकड़ के सोझे मेच दऽ देब अखन। तैसे कुटै के मारि देब अहाँ। केकरा मेच देबै? हमरा हिसा तोरा छोटी पकड़ के मोगी यार। हे, हे। जीजा, जीजा, पकड़ू। की होइ छै रे? पकड़ू, पकड़ू यौ। साला के पहिले हमरा ओइ साला। हे, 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 साला के हमर बेटा। जीजा के गर्दन टूटल है, जीजा के गर्दन टूटल है। गे my गे, आहा। साला छोटी तोरा दाबि देबो। दाबि देबो तोरो। पकड़ के लियौ। बुझै छी? तू की बुझै छी? हाँ, गाय। हमरा बाऊ के दफना लेबही? हाँ रे। हमरा बाऊ के ताकत छै से ताकत। हमर बात सुनू ना, अहाँके जते गारि पड़े के तते गारि पड़े, ओकरा पकड़ ले छी हम। लू। ताकत छै। पढ़ू। गे मगी। गाय मौकी करै छी। गारि पढ़ू ना। ए चीर देबो बीचो बीच। हमरा? और तोरा। हमरा चीर देबो। ए बेसी बाजू ने साहू। तू हो ना बा जल्दी। बड़ सारू छी तें लिहाज करै छी हम। हाथ तू कर छै। नहीं तो सोझा खन तो फट्ठा के मारि मारि तू अखन। तऽ काटि देबो, काटि के मारि। गजारि के मारि देबो, गजारि के। तब ना हाथ तब ना। लेमहान। गजारि के मारि देबो। लेमहान। एला केना बाबूजी? की भेलै? गोर लागै छी। चली बाजू, खुशी रहू, खुशी रहू। अरे हैया बतबै बाबू, छियै। गोर लागै छियै। हट करा, हट करा। डर लगै छै आय कि तुमरा गाड़ी पर छै के? हम गाड़ी गारि पर छै। गारि ई पर है, ई कहै है, ई बस। गारि पर है। आइयो पति धा अनका शरम विचार नहीं होय है? कथी के शरम ई? अपन परिवार के ओतऽ छोड़ल छै का, आ यहाँ एतऽ पर अथी करल है। डर की? छिरहारा खेलल है, छिरहारा। फोन करते देबै नहि। बाप रे बाप, नाक कटा के छोड़ देलक ई बड़का। बजाबै छै तब आबै बाबूजी। छियै। आँय? एगो बात कान खोल के सुन लो, अगर हिनकर बेटी के रहे के है या तो तौर तरीका से रहे पड़ती। अगर हमरा बात पर नहीं रहते तो हम हिनकर बेटी के छोड़ देबै, छोड़ देबै। एहन बात। तू की छोड़बी? हम ही छोड़ देबो। अरे तू की हम छोड़बी? गार्जियन छै, सब बात के हम सुझा दै छी, सब सुझा दै छी हम बात के। एगो बेटी के तऽ ई रखबे करै छथिन, ओकरो रखथिन। अरे बाप रे बाप, तू जे एना जे ई घर वाला से तू मुंह फुलाबै छी का आय, आ एना जे तू ओकरा जे देखे नहि चाहै छी, आ जीजा के तब दही बजा लै छी। पुछलह हन नहि कथी खातिर, कथी खातिर पुछलह नहि? पूछो ने कथी खातिर मुंह फुलौने छी हम? कोनो सामान नहि दै छै, चावल सबके ऑर्डर दै छै, पतरका चावल के तऽ दै छै मोटका चावल, कोटा वाला सरला। रे तऽ ई नहि देतै आ देतै, एहिसँ कोन मतलब है अहाँके? कथी हमरा बहुत मतलब ये। ई के है? खिबै छियै। ई के है हमरा बहुत दै वाला? हाँ, हमरे भेलै। बाप रे बाप, बुझियौ ई बुझियौ। एके दू दिन पर आबै है दौड़ दौड़ के। एगो देने आ हमरा छै, बहुत से कहियो नहि समय रहलै, संतोला आनि के दै है, मारि रहलै। कहियो अंगूर आनि के दै है। आँय, ई के दै वाला? अगे हमरा मानै छै जादे। जे अहाँके तोहर मानै पति देव हौ, बुझलियै कि नहि? ओकरा ने तू धऽ कऽ रहबिही कि तू जीजा के पकड़ के रहबिही गे? आँय? दै छौ। हौ, हमहूँ चाहै छी सबटा बियाह बात क्लियर करू। कऽ दै छी अखन के। देखथिन, हिनकर बेटी एतऽ बैसल छलै, हम ओने से चाउर के बोरा लऽ के एलियै। देखियौ। चाउर देखाओ, चाउर देखाओ, कोन चाउर के भात खुआ रहली ना बेटी के? देखियौ, हमरा जएह रहतै सएह हम खिएबै। जे बात है, देखै छियै ई चाउर कोनो खराब? आहि रे बाप, ई तऽ सरना धान के चाउर है ई। कोनो तऽ खराब? नवका चावल भेलै, नवका चावल है। आगे अब हिनकर बेटी कहे हमरा पतरका चाउर के भात खाय। हाँ। बुझियौ, आगे नवका चाउर के जे भात खेबी तऽ ई खराब चाउर। हमरा नहीं खाय के लमका चाउर के भात के। जे भात करे छी तऽ लोहिया पोया भात भऽ जाय, नहीं खाय के हमरा ओ भात, ओ लोहिया पोया वाला। बुझियौ तऽ छी ही गरीबहा घर में, तऽ अमीरहा घर वाला चावल कतऽ से हमरा हेतै? जतबे औकात रहत ओतबे काम नहि करब हम। आँय लेमहा बेटिया हमर आइ खराब है, ओकरे हम दोषी दऽ रहलियै। कैला हम पेट कथी के खराब दोषी है। हम? कथी दोषी? हम कथी कथी के दोषी आई? अहाँके तऽ छोड़ब नहि हम। छोड़ो, अहाँके नहि छोड़ब। कह चुपचाप हमरा पतरका चाउर खरीद के लाबि के देतै तब रहबै। रहबै हम। आय की करबै, मिला झुला कऽ कहुना घर चलाओ, बुझली? बड़ जिदा है का, जाहि चीज पर जिद बा नहीं ओकरा जे पूरा जब तक नहीं करबै हमरा ओहि तो सांस नहीं ले। ओहि आर से एतराज नहीं है। सबसे बड़का एतराज या दुखाई बात के होइया। चल चलू अपना से ई चलू। सरू हमरा चलो। बहू के दफने ने रहैया। रहतै नहि। अखन तो लऽ के जाइ छी। ठीक। सरू के ई मजाल। तऽ ओकरा लऽ के अहाँके दुख है तऽ ओ एतऽ रहबे नहि करतै। एकरा तऽ लऽ छै हम घीच कऽ आ सीधा नीक जगह कऽ देबै। हाँ। बढ़िया से सीधा इनका जेना कऽ दियौ। चेर बांस के घूरा पर धऽ कऽ ओकरा जे सीधा कऽ दै है। हाँ। नहीं चल चल चलू ने भनमा, चल। अहाँके की बुझाइया? चल। लऽ जाओ। बाबू, जीजा के छोड़। लऽ जाओ। ठीक केलको। अब ले ले, ले ले। जीजा आयल छलो बड़का फैसला करे ला। सुनू, लास्ट बार हम पूछ रहल छियै, हमरा पतरका चाउर लाबि के देथिन कि नहि? की नहि पतरका देबो। चाउर लाबि के देबै कि नहि? नहीं देबो। तू की कहलबी? नहि देबै? ना। नहि? ना। बिल्कुल नहि? ना। तोरा लखबा धलो मुंह में, कोढ़ी फूट जा तोरा मुंह में, पिलुआ फड़ो, बजर खसा कर फूटा है। अइह अइह, हमरा सुतेला अइह, लखबे मरा दे, लखबे धरा दे, कर फुटता कहीं के नहीं तो बजर खस। बुझियो बुझियो, रुस के चल गेले, मनबै पड़तै हमरा तऽ। ये अब की भऽ गेलै? गलती भऽ गेलै से। अच्छा अच्छा, कोई बात नहीं। अरे नहीं खेबै पतरका चाउर के भात तऽ नहीं बनत आँय? हम पतरका चाउर के भात खेबै तऽ खेबै, अगर नहीं खेलिए तऽ उठ उठ उठ, मार लात से। अरे बाप, देखक बुझा तऽ आँय? मार लात से घुरकेबो हम, मार लात से। नहीं तो चल जो, निकल जो एला से। जब तक हम पतरका चाउर के भात नहीं खेबै तब तक तोरा घर में रह केना नहीं मानतै देबो। से नहीं जानि। जो। हमरे कुछ चाल चले पड़त, हमरे कुछ चाल चले पड़त। खाना लिया। देखियो, जे बात के अहाँके गुस्सा यऽ उहो बात हम पूरा कहिए देब। पतर के चाउर नहीं खेबै अहाँ? तऽ आइ भरि रुकि जाउ, काल्हि खुना हम अहाँके भोर में पतर के चाउर के भात अहाँके खुआएब। सच्चो? एकदम सच्चो। सच्चो कहै छी कि ने? बाबू क्रिया। तऽ ठीक है, आइ भर रुकि जाइ छियै, लेकिन काल्हि अगर झूठ कहली तऽ मारि देब। अच्छा ठीक तऽ छै। फेर ये से घुर के आब। अरे नहीं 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 नहीं, केबार लगे ने आबै छी, केबार जाली लगे। लगा लू। हाय, अहाँ सब की टुकुर टुकुर ताकै छी? जाउ ने, देखलियै ने हमर कनिया मानि गेलै से। आँय यौ, जे बात के लिए रूसल छलै ओ बात तऽ हम पूरा कऽ देलियै, तऽ मानतै नहि। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जेहे कनिया कहै उहे करे पड़त। अगर नहि करबै तऽ अनैते अहूँके हैत, अनैते अहूँके हैत। जाइ छी, जाउ।